आ ई चिकन मुइया खेत बेचऽ पर लागल हाँ, है। खेत बेच रहल हूँ। नहि तोरा केना बुझाइ छै ई बात ठीक बुझाइ छ रे एहिमे तो एहिमे तऽ वाईफाइयो के लोभ होते हमरा बुझाइया तब एना कर तब रहल ने है। ई सार बिना लोभे के अथी कर रहल हौ काम। ए हे मान के चल काका, हम लेबै तऽ कु दोसर हाथे बेच लेतै। नहीं नहीं, तो लेबही तऽ तोरे हाथे बिकेतै। आ कह तऽ ओकरा खेत बेचऽ के कोन जरूरी? सार चिकन मुँहा के बात कनि बुझऽ के चाही ने। से भैया कहै खेत बेचै लए हमर परिवार की करू, बेचू कि नहि बेचू, रे से एको सार। बेर विचार केलकै? अभी तो नहीं छी भैया, एकरा वाईफाई भैया ऊपर भऽ गेल तऽ ई तोरा से पूछतौ। वाईफाई भैया ऊपरी भऽ गेल है ने काका, तऽ देखै छियै कोन वाईफाई आ कोन गणेश आ ई चिकन मुहिया केना खेत बेचले हे। आय हमर ओहिमे अखनी हक नहि लागत, अखनी तऽ अंशो बन्ना नहि भेल है के। हाँ हाँ ठीके है, कोनो दिमाग लगा बौआ, नहीं तऽ बड़ जुलुम भऽ जेतौ ई। नहि अंश बंडा भऽ गेल रहितै ने तऽ बुझतियै कि ओ अपना मन मर्जी हाँ, बेच अपना मन से लेलकै, चलि गेलै। लेकिन अखनी अंश बंडा नहि भेलै तऽ हम रोका नहि देबै। आ ओहो बिना दिया दिया पुछले ओ दोसर हाथे खेत बेचत। नहीं नहीं, एकदम मुद्दा लागि जेतै रौ, मुद्दा करही तऽ। ओ हमरा तऽ देहमे आगि लागि गेल काका ई बात सुनि कऽ। मन तऽ होइए चिकन मुहिया के मुँह कान फोखड़ि ले, जैसे चिकन मुँहे नहि रहि जाय ओकर। चुप न, चुप न, केला मुँह कान खोखरबी? अस्थिर से कोनो बात करिए तऽ अस्थिर से सब बात बुझि जो। तऽ ओकरा हम अखन भी कहिए कि नहि कहिए? कही, एकदम कही कि हम लै वाला छी तऽ दोसर हाथे बेचबी कैला। आँय ई सार वाईफाई एते चढ़ा रहल है चिकन मुहा के, चिकन मुहिया के, आ ओकरे बात पर चलि रहल है सारा बात। सारा बात इएह, सारा खेल इएह रचि रहल हो बौआ। जो जेना वाईफाई खेल रचै है ने, हाँ, तऽ ओकर खेल खेलले रहि जेतै, ओहि खेल के हम सफल नहि होइ देबै। जल्दी जल्दी जो, हमहूँ जाइ छियौ घरे, कोनो बात होतौ तऽ कहिए। होतै होतै। हेतै ले। पढ़ियो के समझ के नहीं घर सब ये केना खरू मुइत के पूरा गहीर कर देना है। मर्दवा के कहऽ पड़तै, दुई ट्रैक्टर माटि और खसा देतै ने तब होतै। ऊँच होतै तऽ एना मा धरकतै भैंस के मुँह है। ओना कर छिटपिटाइ छै, रुक न, घूर कऽ दै छै कनि देर में। मच्छर माछी कते लगै है। ए ए चिकन मुइया, नहीं नहीं, हमरा भाई के नाम पर से अपना नाम पर जमीन वही दुआरे के लिए कि ओकरा बेच लिया उड़ा पुरा दिए। आय कथी भेलियै? कथी भेलियै? ई चिकन मुइया हाँ। तरह तरह जमीन बेच रहल है। क्यों दैया जमीन बेचे है? हाँ, जते खेती जमीन है सबके बात ई कर रहल है, आगे? के खोज रहल है। क्यों कीन देना छा बाप की भाई जे बेचे के प्लान बनबै छै? आइ हमर ससुर किने बुझली ने आइ गई, जब हम अपन जमीन बेचै छी तऽ तोरा केना छथि फटै हो पर से आइ। ए ए चिकन मुइया, चिकन मुइया पर से नहीं करते कोई दिच्छा। तू अपने मने खेत बेच लेबी, कदी राष्ट्री भगल है, कदी हमरा सब के ओय में लावा धागा नहीं है। कैला लावा धक्का नहीं रहते है? अखनी बेच के खा लेतै, फूक देतै, कथी करतै नहीं करतै। काल के दिन हमर देवर के जिंदगी से कथी बात होय? करू ना, कुछो करो हमरा बेच नाम के। पर जमीन है बुझली ने। नहीं नहीं नहीं, एकरा नाम पर जमीन है त कदी हमरा सब बगैर बुझल बेच ले। आय केना के बेच लेबे तू? केना के बेच लेबे? हम नहीं लेती तब नहीं ई दुनिया हाथे बेचा। कैला हमर साइकिल के लेका जमीन बेच ले, ओंडे कीन के ओंडे घर बार में हम सब अपन दूसरो ठाम जमीन के घर बाई लेब कथी से। नहीं तो हमरा सब के केला नहीं पूछला है, कैला नहीं से कैला ई मारबर कर हमरा अपन, हमरा रखला मारबे अपन आई। ए तै के मतलब झगड़ा लड़ाई है, ई हमरा नहीं पूछता है। नहीं पूछबे, कथी ले से? सा देखै छी हम कोन बेटा बेच ले है जमीन हमरा बेगर बुझल। हमहूँ आ देखै छी तऽ के लऽ ले है एकर जमीन। बेटा नहीं देखै छी ने, बेटी उतरल है ककर कहाँ के हाँ, तऽ जनमल, कह। उ बेचतै। आ तऽ अपन बात अनेर बाठा ने राजो ना कोन बात ने राजो छियै। हाय, आब हमरा जानकारी भऽ गेलै आ देखै छी के एकर जमीन लऽ ले है के हाँ, आ केना हम लिए दै छियै। ठीक है, बेच के देखो कनी, बेच के देखो केना खा दे छै। बुझली ने। अच्छा देख हमरो ई देख। चिकन मुइया वही दुआरे भुला के बाला फुसला का तब जमीन अपना नाम पर करलक। हे ओतने मुँह चार बुझली, हमर साय अपन जमीन हमरा नाम पकड़ के, अहाँ के जमीन हमर नाम बने कदम से त गिर जाइ छी झूठे के। गे चिकन मुहिया तोरा नाम पर कह देलको चिकन मुँह, हाँ तो तकर मतलब की तू बिना दियाद के पुछले तू बेच लेबे? हम अपन बेच लेबे कथी से? एकरा त हम कोनो हालत में अपन जमीन नहीं दिए वाला छी खेत से। ए मतलब अपना सबके नहीं देते, हाँ। लेकिन लोग हाथे ई बेचते। बेचब नहीं त। ए त तै पर लागल छियै? हाँ। अच्छा ठीक है, केकरा जरे ओकरा गणेश जरे बात चले है क्या गैकिता के क्या? हाँ, कथी से चले है। ए हमरा नहीं देते ना, हमरा जे अगर ई नहीं देते तो देखे छी उ जमीन केना बिक जाए या केना कोई ल ले है क्या। भरम में नहीं बो जे दोसर हाथे बिका जाए तू जमीन, बुझले कि नहीं? नहीं हुआ देबो। वही लोभ से वाईफाई एकरा सपोर्ट करे है, गलतियों करे ना, बहिन के सार पाई में से पाई खाए चाहे या ताहि दुआरे एकर जमीन बेचबावा चाहे। हमर भैया ने एकरा चिकन की हमरा जमीन पर लोभ करे भैया। ए भैया तो करे हो त्या तो आवे हो छमेक छमेक का दोसर मर्दवा जरा छोड़ा छोड़ा फसल जा तब सपोर्ट करे हो। ए बेच कथी बाप ले ले सब बुझली नहीं। कथी भाई औरी कहियो ओनरे राखे ले। हाँ, हम से सेहो बात कनी ख्याल करे के लागी। ख्याल करते सब। चुपचाप ई करबे भला आदमी के काम होता हमरा नजर से निकल। निकल। हमरा कह के हम यो कहबे हमहु रह निकल। रे कहे रे कहे पहिले काल्हि कहिया लाबै जुइत चलबै घर में जुइत जुइत। चलाउ त। गे my गे ये घर के नाश क देते ये। ठीक है उ नाश करऽ पर लागल है ना तो हम भेटै छी गणेश से आ तब ओहि सार चिकन मुहा से हम बात करबै। कई जगह जमीन बेच लेबे सब कुछ कर लेबे जो जे मन हो बिलटो बिलेट जो। हमरा से सुपारी ललका कहलक हमरा तऽ देह में आगि लागि गेल ग। आब बार बार मारबै तऽ लोग कहते बोलू तो यहाँ ठीक गलत यहाँ गलत ताहि कहिले दुआरे। मारबै नहीं मारे घे बुझलिए कि नहीं? ठीक है हम भेटै छी गणेश। होते बातचीत करू कहुनो के नहीं रोकू जगह जमीन नहीं बेचा दियो नहीं तो कुछो नहीं रह जात हमर देवर लोग कुछो नहीं केन गेली केन न गिनिया चले लिया। भौजी कथी करै छियै? साग तोड़ै छियै बौआ। ये बात में साग तोड़ा बताउ ना। अच्छा आबै छियै। कथी कहै छियै बौआ? ये भौजी जमीन बेचै छी ने से बात हमर भैंसुर के था भऽ गेलै। ओकरा था भऽ गेलै तऽ कथी भेलै? ये भौजी काल्हि तऽ उ हमरा पर मारे गरजै छलै, उ कहै छलै देखै छु हम तोरा केना जमीन बेच दै छु, सही में नहि बेच देतै जमीन। ये बौआ वहाँके दियाद है उ रोका करि सकैए तब अहाँ टेंशन नहीं ले, उ कुछो नहीं कर सकते बुझलिए, अहाँ टेंशन नहीं लू। ये भौजी टेंशन केना नहीं लिए, कोनो उ गैंकी के भारि देतै तब? उ भारि देतै से तऽ बुझलिए, रजिस्ट्री तऽ अहाँ नाम से हैत ने, एहन आदमी से बेचब से ओकरा पतो नहीं चलतै ग आ रजिस्ट्री चुपेचाप पास भऽ जेतै। हाँ ये भौजी ठीके बात कहै छी, एहने करे पड़तै। आइए बौआ कहने छल भैया गणेश से भेटला तऽ नहीं भेटलियै ओकरासँ? एक चोटी भेट के ओकरेसँ बात कहियो ना। हाँ ये भौजी ओकरा कहि देबै ने कि नहि केकरो बजेला तऽ नहि बजतै। ठीक है तऽ लू ओकरासँ हम भेट करै छियै। ठीक छै तऽ हेतै लू हम जाइ छी की हेतै गप कऽ के फेरो कहब हमरा। होतै। तोड़ि लै छियै कनि साग, ओ तोड़ै छलै बौआ चलि अयलै। कहि दै छौ आइ दिनके बाद जे देखलियै ओकरा जोरे संघत करैत तऽ बड्ड मारि लागतौ, कहै छौ ने ओकर चालि छिछा नहि नीक है बुझलियै, अपने सनक बना देतौ। कहाँ झगड़ा करै छलै हमरा जोरे? हाँ तो ओकरा ओहिने मिलान करे के रहे ना तो दुनू बहन के एके रंग चालि है, निमन निमन बात बजता आ काम निकालि लेतौ, आ काम जे निकालल भऽ जेतौ तऽ लतिया देतौ, तेहन चालि है। अखनी से बोलबे ओकरा से? नहीं दीदी आब नहीं बोलबै। हाँ नहीं तऽ चिकन मुहिया के कहै टाइमो नहीं लगतै, तोहर बहन कोन नीक हौ सटे में कहि दै है। बौआ महारानी कुर्सी पर बैठल है अकेला डोंटे छियै? है जे भुटकी अबै है ओकरा जो चिकन चिकन बात बजे के लागी त ओकरा संगत करत जाय। बता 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 भुटकी के दीदी उड़हर के बियाह करलक तऽ तू उड़हरबा? नहीं हम केला उड़हर। तऽ तू जे नहि उड़हरबा तऽ ओकरा जरे कथी बतियाइत रहै छै? आँय हमरा अबतरी बहिन बहिन कहे ताहि दुआरे हम टोकि बहिन बहिन कहे तऽ तू दीदी दीदी कहैत रहै छह? दीदी नहीं कहैत रहै छियै। नहीं बोला ओकरासँ संगत ओकर नहीं ठीक है बुझल। बैठ महारानी बैठ, महारानी के बैठे के रखेबै कि कोनो कामो धंधा सिखेबै? करे है काम काज खाली अपना से निमन से बाहर सोहार लै छियै, नहीं तऽ कनी मनी लागले छोड़ि दे। ए तऽ वएह ओकरे निमन भेलै जेहने होतै तेहने ने बाहर। देखी देखी केना बजै है। आगे एहने भौजी के मुँह में जवाब करैत रहै छै तें तऽ ठुनका दै हो। छोड़ दे अभी धिया पुता है ओते नहीं पूछे है, धीरे धीरे छोटकियो जुआन होते तो बुझल लगते बात ना। हाँ तखनिए से धीरे धीरे सिखेबै त न या तो से जेबही न ताले तोरा पूरे बदलि देबौ। ठुनकबै छै केला ठुनकबै नहि छै, एना केलियै ये, एना के अहूँ लग से भागि अभियो करी है। हाँ गया हमरो लग से भागि जेबही तऽ चलि जो न तब कतऽ जेबै, तब कोन बहिन लग जेबै? छोड़ू ने कथी कहै छै। कथी है? चिकन मुहिया के नहि देखै छियै, कतऽ गेल है? कतऽ जेतै, जमीन किने वाला साई खोजे लए गेल होतै। ए तऽ भोरे भोरे गेल है वही फिराक में। ठीक है बात कहलिए, ई जमीन बेच ले तऽ अपना आरके थाह नहि लागऽ देत, बुझलियै? हमरा निकलऽ पड़तै, टोलमे घूमऽ फिरऽ पड़लै, बुझलियै? देखै छी कतऽ बात विचार केना की करै है, से बात कनि ओकरा पछाड़ी पड़ऽ पड़लै। हाँ देखियौ, पता लगैयौ, नहि तऽ चुपेचाप कांड कर देत। ठीक है, अहाँ खाना पीना बनाउ, हम ताले अबै छी। होते जाओ, एक नंबर के है चिकन मुहिया। गे जोता अधन दधन लोग आता, बैस के कोनो गुंजाइश नहीं हो। कहाँ कतौ देखली गणेश भैया के? अब ओकरा घरे केना जाउ? कनिया बोहरिया छी, जाइ छी होते कोनो चौरी दिसन ताकि लिए। कतौ देखै छी के है ओइला? नहीं गणेश भैया। विंडो नहीं है, कैसे विंडो में देखबे हम। चलते चलते हम सर भोरे भोरे गेलियै दूरा पर, पैसा नहि डाल गऽ भऽ गेलै। नहि डलकै तऽ की भेलै? इएह गुड़ खेने नाक छेदेने हम आब ओकर काम करऽवला छियै। सारके जेना भावके बजा रहै तेना बजबा लेलकै, तऽ नहि किया। बाबू। आय। बाबू, एनी कतऽ जाइ छियै? है कनिया, हम आबिते जाइते रहै छी, आ तोरा एहन कोन काम है, बाजऽ ने। कहली गणेश भैया के देखलखिन ग? गणेश के ओना कनिया केला खोजै छह से? बाबू, कैला खोजै छी नहि खोजै छी से बात हटाउ ने, देखली कि नहि देखली से बात कहू ने पहिने। हँ देखलियै यऽ, लेकिन कैला खोजै छह से कह ने। कतऽ देखलखिन ग, कहू तऽ ने बाबू, हमरा बहुते काम है। बहुते काम है? क्या ढकिया काम है कनिया? कनि हमरो कह ने कनिया। मारे बात के पदा आबै है, कहे के तऽ कहते, नहि कहते चलि जेतै सोनी महा। बातो पा दे कनिया है। आ बाबू, आ दिन पर दिन करा लबड़ा भेल जाइ छो आय। अरे बा, हम भेल जाइ छी लबड़ा? तब कहै कि लबड़ा गाँव में लबड़ी बसे आ तै लबड़ा के पगड़ी खसे, तकरे पर करै छ तो कनिया। कथी हम छी लबड़े आय? कहे के मन तऽ कहू, नहि कहे के मन तऽ चल जाओ सोनी महा, कह दै छी हम। रसिल बा बुढ़बा के ठौरे में रसै बुढ़बा के। आ कनिया, अन्ना नहीं खिसिया, कह के तऽ मन ह, लेकिन छोरा कहाँ है गाम पर? हे कौन छौरा? वे है गणेश बा नहीं गाम पर? नहीं है गाम पर, तऽ अते देर हमरा केला घुरिए नहीं हैला आय लबड़ा बुढ़वा। नहीं तऽ जेना कर हम साइ छी तऽ नहीं लबड़ा बुढ़वा हमरा मजाक करने ह, भाग जा के सोनी मा हे। हम बुझै नहि छियै केला खोजै गणेश के। ओकरा मोन होइ कखनी जमीन बेच ली। रुक रुक, जमीन तोरा ओनाहिते बिकेत, बड़ बड़ बात होतऽ। दीदी कतहु ना गेलै बुलऽ लागी, आ कभी अयतै तब कभी भनसा करतै। भूखो लागल हबो बड़ी जोरसँ। जाइ छी भौजी लगुन, खा लेबै आ तब चलि अयबै फेरो। देखै छियै, सोचे है एको रत्ती से भौजाइ असगर हेतै घरमे, जाइ छियै गा, ओतऽ मन लगैत हेतै, सौतीनके दिन कटैत हेतै आ खाइत हेतै, तऽ औतै कैला? ऐ कतऽ? कतऽ? हम अपना घरो नहि जाउ यै। आइयै, अभी सुरता पड़ल घरके? हाँ, अभिये पड़ली। आइयै, अहाँ ओना केला झड़कि कऽ बजै छियै आ कोन बात से ओना बजै छियै? आइयै, एको सोचै नहि छियै से भैया चलि गेल है, भौजी असगर हेतै घरमे। आइयै, तऽ इहे बात लागी ने अहाँ हमरा मारबै? नहि, आरती उतारू अहाँके हम। हाँ तऽ उतारबे करब, आ मारब नहि, कहि दै छी, बिना सेतियो के मारऽ लगैत रहै छी। आइयै, अहाँके बिना सैती हम मारै छी? हम काम घड़ीमे ओतऽ रहतै, काम भऽ जाइ ततऽ चलि अबहे ग चटै लए। हाँ तऽ आउ नहि, भैया हमरा कने ओहि लगुन रहला तब ने रहै छियै। ओतै रहि जेतै, केला आबै छी तैया? केला ने आउ यै, अहीँके घर अबसनी आउ। एलियै तऽ बड़ बढ़िआँ, जाउ ओतै जा खाना खेबै, या नहि खाना बनल अहाँ ला। कोनो हम खाना खाय ला एलियो से? हम ओनाहिते एलियो घूमऽ लागी। घूमै के छाल तो ओन्हरे गाँव घर घूमतियै गा, घरे केला एलियै? गे, हम नहाओ लागी ने आउ, अपन नहाय सोनाय ला एलियै। तऽ नहिए सोनाय ला एलियै नहि तऽ नहिबे सोनेबे करब, हमर भरा बर्तनमे छुअब नहि, आ छुअब तऽ हाथ तोड़ि कऽ हम बैठा देब। ए तऽ से बात कहै छी अहाँ? तऽ ठीक है, आब जेबे नहि करबै हम ललिता दीदी घरे, आ तब जे भैया बोलत नहि से जानब अहाँ। सौतीन के काम किया रहा देने है, वएह गुमान में मातल हैगा। हाँ तऽ रहू ने मातल, आ बेसी सौतीन सौतीन नहि करू, कहि दै छी हम। बुझै छियै ने, सौतीन खाही ला आयल हैगा। खा ले सौतीन, तू खा ले। आबऽ दै छै मर्दबाके तब बढ़िआँ जकाँ झगड़ा करबै ओकरा जरे हम। बीच में गेल हमरा भैया के कर जिम्मा लगा के जाइन से थाई नहीं लगे आ सोपारी लाल बुढ़ा कहै छलै बोलू से गाम गेल है आब उ कहिया अयतै नहि अयतै हमरा थाई नहीं लगे है की तते लड़का सुन तते नहीं बाते छोड़ कते तू मच्छर लगले अखनी, रुक ना मारि दै छी मच्छर। एते माछी मच्छर लगे है। आब एते रौद में केना के घूर कऽ दिए। भुटकी गई भुटकी कत चल गेली छौरी बजबो नहीं करे भुटकी। जे नहीं हूँ घरे ओनहिए गेलवा घूमे ला। आई गे आ तोरा के कर बजबे से तू बोल छे ने कह तीसी का बजबे तीसी चंचन उड़े आई। देखलियो बाहर आ त कह देल त कथी भ गेल? मार की खबर की गाली गाल कर करे छै आई गे। हमर बहिन जे तोरा जोरे बजते रहे तोर दीदी के तोरा नहीं बाज त तू हमरा जोरे कला बजबे आई तू हमर के अच्छे ते आई। भुटकी भुटकी चिकरी छल तै पर कह देलियो। हे बेसी चिकरी छल मारबी कदम फाट के मुंह धसा दे मुंह डलो। मारी त केनका? चल छोड़ बा। फुफुआ हुआ। कथी बा कर छै? कथी भेलै गाय? भुटकी भुटकी चिकरी छल त कह देलियो तै लागी हमरा मारी है। ए कह देली नहीं है अंगना में तै मारे हां। हां कथी हो कर छै आइए एकरा से हम पूछे से बीच में फटाफट बजै छलै। आई के चिकन मुहिया धिया पुता है एक राती बजाइए गेले तो तोरा के लिए ना आती उठल कोन साई सबके मुंह देख के आयल छै? हे बेसी साई साई नहीं कर बुझली ने मुंह सम्हार के बजू करी क्या कही क्या गे करिकिया छी त की भ गेलै? करिकियो छी नै त एके गो साई तर में रहै छी बुझली कि नै? आ गोरकी छी नै त 17 गो साई खोजै छै बुझले? ए। त तोरा से निके छी नै। गे करिकिया हम 17 गो साई खोजै छी त हम अपना ला नै तोरा ला तोरा हमरा माय लगे उतर तोरा 17 गो साई हम खोज दै छु आ नै तारा 7 गो साई थेप देबो हम। गे चिकन मुहिया मार बिसर गेल छै हाथ में झाड़ू छिते है देख ले। त तू हम मार बिसर गेल छ लाठी के के हम लाठी दो दादा को से था नहीं हो ओ उसमें से दो दाइर दे तो आ कनी हट करो ओनमा ओनमा जो हमर घर ओना में हट तोरी माँ। ओना ओना हमर घर से हट तोरा लगे जा सटे के बहिन छपरे ऊपर ई थुथुर से ना थुथुर से चिकन मुहिया से हमरा लागे के कोनो जरूरतो नहीं है पागल है। गे करी क्या बिलाई के देखी नंबर जतरा खराब है सौ तीन कहीं के धुथरी भैंसी नहीं त भैंसी मुख वाली कहीं के एक नंबर के है। आई छौरी बिन कहले हमरा कत चले थाई नहीं लेबै आई आबै दी त ओकरा बात हम कहै छियै। कतौ नहीं देखलिए चिकन मुखिया के टोल में सगते तकलिए अपना जनतबे क्या गेली केकरा घरे घुस गेलै नहीं घुस गेलै देखिए घरे एलै कि केना। रुका राव। हाँ काका। बुआ हम तोरे खोजै छलियौ। ए हमरे खोजै छला काका दुनिया ही एहने खोजा खोजी वाला। तू हमरा खोजै छला हम केकरो और के खोजै छै और केकरो और के खोजैत होते एहने चलि रहल है। रात तो जे प्रवचन दै लागै छ ने पीठ लहरा दैत रहै छै हमरा। एहिमे प्रवचन वाला कोन बात है दुनिया तऽ एहने है ने कह कथी काम छ। रे हमरा नहि है काम तोरे काम से हम तोरा खोजि रहल छियौ। हमर काम से कह न कोन काम? रे बौआ तोर भावो हाँ गणेश के खोजै छलौ। ए गणेश भैया के खोजै छलै एहिके मतलब तू देखलह ग ओकरा चिकन मुहिया के? रे देखबे नहि केलियै ई हमरा लग रुकि के बातो चीत केलकै पूछै छलै हमरा से गणेश कतऽ है। ए तऽ तू कहि देलह तू कहिए देने हबह तो तोरा कहियो दिमाग नहीं होता उ नहीं बुझे छ तू से गणेश के कैला खोजे है उ गैंकी ताकत दुआरे खोजे है ओकरा। अरे सात दिमाग वाला मारबू चप्पल मुंह में नहीं हम कहि देबै हम अट्टे मूर्ख छी नहीं नहीं कहलियै हमरा बुझाय कथी गणेश ओना छितो नहीं हम सब बात अगरा से मन के बात ले ला चाहलियै लेकिन नहीं देलको मन के बात। हो कथी मन के बात लेबह तू ओकरा से? तू आ हम नहीं जनै छौ ओकर मन के बात कैला गणेश भैया के खोजे है ओकरा तऽ गैंकी ताकऽ के है बुझलह ताहि दुआरे बेसनायल फिरे है। हाँ तऽ ओते बात बुझिते छी तऽ खेत पथार दिसन ध्यान दही नहीं तऽ चुपे चापे नापी जोखा कऽ के आ जे रस्तरी कऽ देतौ तब लैत रहिहे। ए सही बात कहै छ काका हो। हाँ। हमरा कनी खेतो पथार दिसन टहलऽ पड़लै आ चिकन मुहियो पर नजर राखऽ पड़लै ने। हाँ अरे बुआ एगो बात करबै। कथी? हम तऽ कहै छु कथी हाँ सार के अंश बंडा के मुद्दे धऽ देबै। ओ अंश बंडे के मुद्दा दऽ कऽ हम की करबै? तब तऽ आरो सब अपन अपन फाँट कऽ लेतै। कानूनन हिसाबसँ कोइ केकरोमे हस्तक्षेप नहि करऽ सकैए। जा हो, एतनो नहि बुझै छह जा तू। जा जा, मिस्टेक भऽ गेलै। हम कहली तोरा बापे के नाम पर जमीन हो ताहि दुआरे तऽ बड़का पर सब सड़ि के चलि एतै, आ ई तऽ तोरा पर सँ जमीन चिकन मुहिया पर चलि गेलै। भूलि गेल छलियै, आब अदास कमजोर भए गेलै। भूलि नहि गेल छलह तू, अंठा के बजै छह। अंठा के अठन्नी आ भजा के चौअन्नी, और सब खेल बेल तोरे रह। भुला नाम पर कह दही, भाई के कहियो करही पड़तो। आ भुला नाम पर गेली तऽ भुलियो नाम पर हमरा करऽ पड़त।